बाप रे बाप, कते दिन के बाद एहिमे एलियै हन हम घास काटै लए, लेकिन घास तऽ एकदमसँ पनकल पनकल छै। इहे ठान बैठ कऽ एक बोरा काटि लै छियै, तकर बाद चलि जेबै। ओ मौगी ओन्ने बौआइ छै अपन बौआ, हम नहि हाक देबै धछिया कऽ, नहि तऽ तते ओकरा उसरै छै, हाल हाल कऽ काटि लेतै घास आ चलि देतै। हम इहेमे लरम लरम घास छै, काटि लै छियै एक बोरा, चलि जेबै। सीता के सकल देखी सोचथिन जानक जी के, सोचथिन जानक जी के, आवे सीता रहती कुमारी गे माई। अब हो वशिष्ठ मुनि दिन गुना सीता के होई तबे यह गे माई। बाप रे, धछिया भेने ओने यऽ, एने नहि आयल, नहि तऽ एगो घास नहि धछिया रहऽ देत। हम सोचैत रहै छी कि जे कखन ई धोतिया हमरा पीछा छोड़े, लेकिन ई ई तऽ लगै छै कि कुत्ता जकाँ सुँघै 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 जहाँ रहै छी, जाहि वनमे रहै छी ताहि वनमे ई छिछियाही पहुँच जाइए। नहि तऽ असगर हम निकलै छली घास लए तऽ ककरो खेतमे बैठ जाइ छली। एते बरसन काटि लै छली, एते जनेर काटि लै छली, एते सामा काटि लै छली, एते रखलिहे घास काटि लै छली ककरो, आ हल हल कऽ बोरामे ठुसि लै छली आ चलि जाइ छली। आब तऽ हमरा आफत पर आफत पड़ि गेल। ई धोथिया एहन चौंसठ छै कि हम एक मुट्ठी कटबै तऽ ओ एक बोरा बैठ कऽ काटि लेतै, धरा जेबै हम तऽ। ताहि दुआरे हम ओकरासँ कतियाइत रहै छियै, धोथिया हमर पीछा नहि छोड़ैए। पहिले काटऽ दिअ घास, एहि लेल कह काटि लै छी, नहि तऽ फेर एतै सुँघैत सुँघैत केनाहुसँ। चलू तऽ आइ देखै छियै घसबैनी सब होते तऽ एगो दूगो माल पटावे के है। हाँ दोस्त, पटेबे तब ना राज करबे दोस्त। हाँ, देखे साला के मोबाइल नीक पे नीक माल सब होते ना दोस्त। मोबाइल पे हरदम खाली अथिए देखे छले फिल्म में। ए। आ देखियो दोस्त, मोबाइल पे बात उत करबे ना तऽ हाँ। टाइम भी अथी चल जेता। ठीके बात समझ कहलिए गेलियै? दोस्त। चलू चलू चलू, एगो दूगो माल माल के होते ना तऽ देखे एगो एगो छियै दूगो गोरा माल। झकास है, लेकिन ऐसन माल पटै नहीं ने छै यौ। दोस्त, अपना हाथ में है दोस्त। अच्छा ठीक हाँ, है, समझे ठीक। नहीं छियै। देख तो रहे हैं कि लाइन उन दे रहा है दोस्त, वही है है ना? दोस्त, वह हाँ, एगो लगे है माल है। एकदम झकास लग रहा है। ऐसा बाप रे आइटम हमने दोस्त, पहली बार पहली देखे बार। दोस्त, समझे? दोस्त, चलो तो देखते हैं। चलो ना, चलो ना दोस्त। चलो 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 चलो। दोस्त, हम दोस्त वहाँ पे जाके कहीं हाँ, देखू ने, अहाँ देखू बैठ के, आगे हम हियाँ छी। माल लेकिन दोस्त गजब है। ए, माल तेहन हम पहली बार देखे छी। दोस्त, पकड़ायब तऽ साथ देब दू। ए, हम छी ने, अहाँके लेल जान दै लेल तैयार छी, अहाँ केना टेंशन लै छी? गाना सुना दे। देगा लाइन। लाइन देगा। टेंशन दोस्त नहीं लीजिए। गाना सुनाइयो ना दोस्त, शायरी शायरी दोस्त, शायरी। कोइ नजर नहि आबै छै हमरा, बुझाइए हमर संगी जन चलि गेल। हम सुना दोस्त। रे बाप, बुझाइए हमर संगी जना चलि गेल। हमरा तऽ आब डरो होइए। दूगो छौड़ा लागै छै उचक्का छी, अगर कोनो तरहके बात हेतै आ जान नहि बचायब तऽ भऽ सकैए तऽ इएह खतम मारि कऽ धऽ देत। हमरा इशारा करैए, बुझाबैए कि जेनाकि पटबै लए एलै हन छौड़ा। ओ हेलो मैडम, हेलो, क्या हाल है मैडम? ओ हेलो मैडम, दोस्त एगो शायरी सुनाइयो ना दोस्त। दोस्त, सुनाओ ना है एगो शायरी बढ़िया वाला। चांदनी सुनाओ। चांद से होती है, सितारों से नहीं, मोहब्बत एक से होती है, हजारों से नहीं। यो दोस्त, यो बुझाता हो जेते जोगाड़ दोस्त। दोस्त, आब रहल नहीं जाइए यो दोस्त। दोस्त, बुझली? यो दोस्त, एहन आइटम हम देखली हन से हमरा मन नहीं आब मानैया। हाँ, दोस्त, की करियो? कुछ हमरा अहाँ आरके घर कतऽ भेल? हमर घर भेलै यहाँ पे। बगले में बिल देखलपुर। अच्छा। आउ उधर। तऽ एन्ने की करऽ लए एलियै? नहि आउ, नहि आउ, एतऽ पानि छै, फँसि जेब। पानि छै? ओहो हो, तब तऽ इधरे अहाँ आउ ठीक तऽ कनि कहलहुँ, इधरे आउ बता ने। देलहुँ से। अहाँ ऐसन आदमी तऽ हमरा सबके मिलल नहि कहियो, लेकिन जेबै अहाँ हम। ऐसन आदमी हमरा मिलल से हमरा अहाँ पर दिल भागि गेल, अहाँ से प्रेम करऽ के। लाइन तऽ है। दोस्त, चीज तऽ बड़ा झकास है। यौ दोस्त यौ। ए दोस्त, लेकिन ई एकरा हम अपना साथे लऽ जेबै दोस्त। यौ दोस्त हम ले जेबै। नहीं नहीं दोस्त, अहाँ एकरा पूछियो कि सहेली उहेली है? सहेली उहेली है? हाँ छै ना। सहेली के अहाँ लऽ लेब। ए दोस्त हमरा लेकिन ई पसंद है। नहीं यौ दोस्त। नहीं नहीं दोस्त हमरा ई पसंद है। अपना दुनू को हमें डिसाइड कर लिया कि एकर सहेली कहीं आई एकरा से नीक होतै सहेली तऽ। कतऽ चलि गेलै से नहि जानि। हेलो मैडम, उनका सहेली कहाँ है? हमर सहेली ए ओन्ने होतै, आबै छै। बोलैयो ने कनि हुनको से हम देख लेबै, कनि हुनको से बात करबै, हमर दोस्तो छथिन ना। रे बहक पोता, हमरा तऽ पते नहि छै जे हमर सहेली छेबो करै कि नहि। हमरा तऽ डर से पजरी सटकैया। ई दोचिया जनमल हमरा खोजैयो लए नहि आयल, बरन झटौनिया। हमर दोस्ती ने ना आबिते हेतै। हमर बैठू ने। बैसू। हाँ, अच्छा ठीक छै, तऽ लाउ ने हम अहाँके साथे हमहूँ घास कऽ देब, अहाँके हेल्प कऽ देब तऽ कनि हमरो अच्छा लगतै ना। नहीं चलू ना दोस्त। नहीं नहीं, डूब जाब, डूब जाब, नहीं डूब जेबै। अहाँ ला तऽ हम जानो भी दऽ देब। नहीं, नहीं, हम जानो दऽ ए देब। देखिए, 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 हम आबै ए छी। देखिए, अहाँके जान आबै तऽ छी। हमे की हे, करबै? हे, ए, रुक जाउ, ए, डूब जाब, डूब जाब, डूब जाब। दोस्त हम पोखरी में मरि नहीं, जेबै नहीं, तऽ नहीं, लेकिन दोस्त मरि जेबै, मरि दोस्त जेबै ओ दोस्त। कहै छथिन तऽ रुकि जाउ, सबर के फल मीठा मिलै छै, तऽ धैर्य रखू दोस्त। कहै छथिन ने। कहै छी एगो मोबाइल नंबर लऽ लेब। लऽ लेबै बादमे, अब पहिले कनि लाइनमे आबै दियौ ने, ओहिके बादे ने ले वहाँ के चलबै तब जाइके ने है। लाइन में एतै दोस्त। अच्छा ठीक है, चलू ना चलू। हेरे के ओ देखै छियै कहै छथिन पानी छै, ताहिमे कहीं डूबि कूद जाय। जाय के है। तब हम रुको, हम अपनो देखबै। जान न देखे के छै दोस्त, आ उ जब प्रेम से कहि रहल छै तऽ रुकि जाउ, तड़पू कसि के अहाँ। दोस्त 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 पानियो छै ज्यादा यौ? नहि ने छै, हटि जाउ। की कहू, आओर सब ठीक छै ने? बैठू दोस्त, बैठू बैठू बैठू, कोई नहीं है, बैठू। अहाँ एगो काज करू, एकर नाम पूछियो, अहाँ ओहि साइड जाउ। हाँ। ठीक छै, हम एहि साइड छी। ठीक है, आ दोस्त। प्रेम से पूछबै। ठीक। प्रेम से पूछबै ने तऽ कोई भी अपन नाम सही से बताबै छै। के नाम की होई? हमर नाम? हमर नाम छै आरती के कुमारी। बाप रे, हमरा देह में तऽ आरती समायल रे। आहा, दोस्त यौ। हाँ। आरती नाम है यौ। आरती नाम छै। अहाँ एना बाप रे, किया एहन करै नाम तऽ हम छियै? पहली बार सुनलियै। पहली बेर हम सुनली, बहुत अच्छा नाम है। बहुत प्यारा नाम छै दोस्त यौ। कहाँ से ला के ले आबै छियै? के हमे? हाँ। हाँ। तऽ काल्हि हम आयल छली तऽ कहाँ पे छली? नदी के। बाप रे, काल्हि आ जेती तऽ काम हो जेत के हो। दोस्त। हाँ दोस्त। दोस्त एकरा से पूछियो तऽ कि सहेली आर नहि छै? सहेली नहीं। हमरा बुझाइए कि जेना कि अहाँ से बियाह करबै। नहीं ये हमर दोस्त ला सहेली। दोस्त कहै छी कि अहाँ पटेबै कि हम पटाब? दोस्त अहाँ देखो, पहिले अहाँ ट्राई करू। हाँ दोस्त। अगर अहाँ से लाइन पर आ गेल तऽ तब तऽ ठीक है, अगर अहाँ से नहीं एलै ताहिके बाद हम एकरा देखबै लाइन पर ला। हो भगवान हो, हमरा लाइन देखो, पे आ देखो। दे हमरा के। आहा। ए, कहै छी घास काटै छियै? किया देखाइ नहि अहाँके? देखाइ है। कहै छी लाउ ने काटि दै छी। नहीं नहीं, हमरा अपने काटे आबै छै, हम काटि लेबै। कहै छी सहेली उहेली नहि है? किया? काम छै। कोन काम है? दोस्त ला हमर घर के एगो दोस्त छलै। हम घास छिलै लए एलियै कि छोरी मुर्गे धंधा खोले लए एलियै? कहै छी कि नंबर है दो। हम देखिए हमर से अभियो ने बुड़बके छै। हमरा स्नो पाउडर, लिपस्टिक पाउडर सब चीज देत, लेकिन आइ तक हमरा मोबाइले नहि देलकै। यौ अहाँ केकरो घर घर पे जाब तऽ घर पे केकरो मोबाइल होत? अहाँके घरवाला सबके, दूल्हा सबके के एकरा सबके मोबाइल होत? घर पे कोनो मोबाइल नहि अहाँके सास ससुर के? आँय? नहीं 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 नहीं, हमरा कोइ नहि छुअ दै छै। आ हमरा बुझैयौ ने, आब सोनी से हमर माय बाबू फोन करै छै तऽ हमरा खाली हमर घरवला बात करा दै छै। कहै छी दुनू नंबर आँय? हमरा से बात नहि करबै? रे बहु पोता, जते तू होशियार छी, भले हम घास छिलै छी तऽ छिलै छी, लेकिन तोरा से बेसी काबिल छी। तोरा नंबर दै छी। की सोचै छी? सोचै इएह छियै, कहलियै अगर अहाँ मोबाइल दऽ दितियै रहए, ओहिमे सिम लगा कऽ तऽ बतिया लितियै रहए। अहाँ अभी नंबर दू, हम काल्हि जाउ ने तऽ मोबाइल हम कीन के अहाँ ला देब। अहाँके बहुत चीज हम देब। हमरा पास नहि छै मोबाइल नंबर। हम काल्हि अहाँके लदी कातमे मिलब, अहाँ मोबाइल किनने आयब, हमरा दऽ हमरा मन नहि लगत आइ। देब। मन नहि लगत हमरा अहाँ बिना। एके नजरमे कहूँ प्यार होइ छै यौ एना लोकके? आँय, मन नहि लाग। तऽ जर में लोकलियै ने मोबाइल पे हे दऽ ने दे। ई मोबाइल है ना पर्सनल बात समझू ना। कोई बात नहीं, हमरा घास काटा तो टाइम नहीं पास कर। ये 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 प्लीज है। कहली तऽ आब की कहूँ, कहलो तऽ काल्हि मिल। हमर बात मानू ना। की मानो यो? कहै छी बात नहीं कहै। जाने कब खो गया हो तूने ऐसे देखा के कुछ हो गया। बाप रे, दोस्त यौ। के कखन से हम ओन्ने ओन्ने बौआइ छलियै, तू कतऽ चल अयलही डुबकी मार के? दोस्त एको बाप मुट्ठी रे घास दोस्त नहि। यौ, दोस्त अहाँके तऽ देख के हमरा तऽ आश्चर्य लगैया। बाप रे, ओकर सहेली जे दोस्त, छै हम दूध जान के भी दऽ एकदम सकै। परी लगै छै। दोस्त हम जान भी दऽ सकै छी दोस्त एकरा सब। बाप रे बाप, चक्कर की में कहू दोस्त। दोस्त, एकदम देखै छियै दुनू सहेली एकदम टॉप, एकदम एक नंबर छै। दोस्त अहाँ एकरा आगे में इंदर के परी फेल छै। दोस्त अहाँ एकरा आब एगो डिसीजन हमरा ई बताउ कि अहाँ जे जेकरा पटबै ला गेलियै ओ पटलै कि न? दोस्त हमरा की कहै, मोबाइल दू। मोबाइल से की दोस्त? मोबाइल नंबर हुनकर लियौ ने, लै छी तखने दोस्त, ने लेकिन मोबाइल देबै। दोस्त- आइ नंबर लियौ तऽ काल्हि खरीद के मोबाइल दऽ देबै। दोस्त हम देखू, हम कहलियै कि काल्हि अहाँके मोबाइल हम कीन के दै छी। ई बोले कि अहाँ अपन मोबाइल दू, अहाँ अपन मोबाइल दू, अहाँ अपन मोबाइल दू। नहीं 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 हम नहीं कहाँ से दू? यो ऐसे तरीका हुई दोस्त। मोबाइल नहीं देबी तऽ तोरा की मन होइ छौ जे हम तोरा से बतियाए लगबौ, तोरा लग जाए लगबौ? बहु पता 1.5 बीता के छोड़ा तोरा एते अथी छौ, तोरा से तऽ कहना हम 2 बीता नम्हरे छियै। के बहिन? हाँ। सुन ना। की? जे हम तऽ असगरे छलियै तखन से खत्ता में हमरा डर होइ छलौ। कथी करै छलौ? डर ई होइ छलौ। हाँ। ई बहुक पोता दुनू ओने से अयलौ करै छलौ। एना छोड़ा बोलबै सब। छलौ, गे बहिन की ओतौ से अयलौ तब एतौ अयलौ। एकरा सुनहनिया कैसे लाग गेलै टटीबा सबके? की जाने गेली। सुन ना, छौड़ा सब आइ काल्हि के ना गांजा भांग पी कऽ ना हाँ। अबंड रहै छै। दोस्त। एकरा सबसँ मुँह लगेनाइ बेवकूफी। अगर अखन किछु कहबही तऽ हाँ। देखै छी टीवी में मोबाइल में सुनै छी ने जे मर्डर कऽ हाँ। देलकै, जे फलाठन के छोड़ी के फेंक देलकै। कोनो न है, कोन ठीक अपना सबके मार देतौ, मार के फेंक देतौ तऽ की करब? हाँ, तऽ की एहि दुआरे करबै? हम बात में लगेने छियै। हमरा हाँ। मोबाइल में नंबर मांगै छै। हाँ। हम कहलियै हमरा नहि छै मोबाइल, तू ही दे ने मोबाइल। हाँ, कहतौ भले ने तऽ कहले। हाँ, कहतौ ने तोरो कहतौ ने तऽ तू कही कि हाँ जे जे कहबै से से करब, लेकिन हमरा मोबाइल दू ने पहिले तब ने बतियाब। ठीक हो, भले सिखा देले। हाँ। है। कि हटबो नहि करब। हाँ। ओना अरलो रहब। हाँ, नहीं तो कौन की? ठीक है, कुछो कह देते। हाँ। दोस्त हाँ यौ। एगो काम कहू, ओकर सहेली है, ओकर सहेली के देखै छी ऊपर कोच बात। अहाँ देखू, अहाँ देखू, हम जाइ छी उधर बैठे, ओकरा हम तैयो देखै छी लालच उलच दऽ के ओ है कि नहि सेटिंग हमर ए, हो गेलै तऽ भगवान दुआरे। ई तऽ बुझियौ कि एकदम बुझाया सेटिंग में आ जायत। ई? हाँ। हाँ, ई एकदम आ जायत। एक बेर अहाँके। एकरा अहाँ पहिले ट्राई कऽ के देखियौ तऽ। हम? अगर नहि एतै ताहिके बाद तऽ हम छैहे छी, पहिले अहाँ ट्राई कऽ के देखियौ। मैडम। हाँ। क्या कर रहे हैं? घास काट रहे हैं। अच्छा, घास काट रहे हैं। बोले खाली घास ही काटते हैं? तो कथी करेंगे? अच्छा। माल के सानी उनी लगाने के लिए घास लाने आए इतना हैं। धूप में घास काटा तो क्या करेंगे, धूप है तो फिर माल के पेट मानेगा। अच्छा। मैडम लेकिन बहुत अच्छा लग रही है। तो अब क्या? ये की कहै छी, अहाँ के बिना हमर मन नहीं लागे। दू ना नंबर। सच्चे में हमरा से प्यार करै छी? हाँ सच्चे में। कते प्यार करै छी? बहुत करै छी। हैं? बहुत करै छी। सही में? सही में। रुकू ना, की भेल? रुकू, हम आबै छी। अहाँ सबके कष्ट कैला करे पड़त? धीमे भागि गेलो बहुत पोता या बुढ़वा आइलो जब तक सबके जान बचि गेलो। मतलब जान नहीं बचियो, बहु पोता सब नहीं छोड़ती। रे बाप, ओखन से धके लेट गेल छल बैठ के। की की कहै छल छौड़ा सब? नहीं काका कुछो ना। हे हे काका नहीं बोलू। काका के काका नहीं बोलते त कथी टाका बोलते? अहाँ के लग में अभी हम जवाने न छी। हटवा के आओ। ए मे कहै छै कि पेट में आयत ने मुंह में दांत ने। ओ बंगक पोता सब पीछा छोड़ के गेलो, एगो बुढ़वा अठवा चलल को अथी करे लगी। तू सब कैला अहाँ सब चिंता लै छी? ओकरा दुनू के तऽ हम एनते सम्हार लेती, अगर एक मुक्का धऽ देबै तऽ उठ होतै ने बैठ होतै। अच्छा उठे आ बैठे के हमरा नहीं जरूरी है। ले बहिन चल घास चल। अहाँ सब घास एते रौदा में किया काटै छी? हमर बात बोरा में सुनू ना। कसियौ। हे, हमर बात सुनू ना। हमर जे एखन 10 कठबा में जनेर कहीं छी, काटि लेब की होतै हमर है आ बस खाली 5 मिनट के लेल अहाँ ई लहरी में चल बस। लहरी में कहै छौ जाय लग बुढ़त। ये बहिन, ई बोहक पोता हाँ। तो जुअनका छौड़ा से ई बदतर छै। से तनिको जुअनका छौड़ा तऽ जे प्यारो करती रहे तऽ गाँव के लोग आर कहते रहे कि जे देखो केहन चिकन छौड़ा से सब ई प्यार करि। बुढ़हठवा से आँय, आ मोबाइलो दै वाला छलै ई छौड़ा से। ई बोहक पोता बुढ़बा 500 रुपैआ तऽ एकरा वृद्धा वृद्धा पेंशन नहि मिलैत हेतै आ ताहि पर जे मोछ पर ई ताव दू दै गोरा छै। के कहाँ से देतै हमरा? गे ले देबो करतै तऽ ओने बुढ़वा मुंचा से प्रेम करबै। बेटी चोट पता के मुँह में आई मुत देबै आई। हे चलू ना, की होतै? कत रहरिया। हाँ। देख बाबा काका। हे काका नहीं कहे, अपन दिल से है। काका ना कहिए तऽ कथी कहिए? एना नहीं कहो, चलो। रहर के छहर में गारल छै आह। पुरना मचान। हाँ। रहर के छहर हाँ। में गारल छै पुरना मचान। हे ओहि पर बौह पोता के देबै। राहैर में चलियो। राहैर बाबू। नहीं नहीं। चीर दियो। अहाँ हमरे को हड्डी तोड़ देबै तऽ तोड़ दू, लेकिन एक प्यार से I love you कहि दू ना। बाप रे। आ याद करू जहिया कुमार रहू आ पीवा से पहिले हमार रहू। आइ गे छौरी, तोरा याद नहीं हो जे एक दिन हम मकई के खेती में पटकने अरे चलियो? कथी बात है? कन कथी बोलै छै रे? आ तूहो याद कर। कथी याद जहिया करियै? कुमार छैले आ शादी से पहिले हमार छैले। रे बौह पोता, एहने चाल ए। पर तऽ तोरा तीन गो मौगी उड़हरलौ। उड़ा आ शादी से पहिले तोहर कथी ला बाप हम रे। रहबो रे? एना कथी ला रहबो रे पटकतै। मौगी पोता? बाप रे बाप। हड्डी तोड़ दू तऽ तोड़ दू, लेकिन हमरा अहाँ से प्यार भऽ गेल। बहुत प्यार से मारे छी हम सब, आहा। ए में बाप। समझू ना, हम दिल के बात समझू, अहाँ समझू ना। कहाँ से पाला पड़ गेलै? हाँ, समझू ना। समझो। समझू। कोई बात नहीं, समझो। बाप रे, मारे चमेटा गिरा दे रे। दुआर चल बहन। हे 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 हे, सुनू ना, सुनबो नहीं। करन छटौना देखबे तू रे बुढ़ौरा। हे, एना नहीं कहू, अहाँ से हम दिल से प्यार करै छी, आहा। लगै छै दिल के दिल तोरा देखबै। माय के माय के हमरो। आहा। कूदै छै ले छड़वा, चल चल, छोड़ दे घास। बाप रे बाप, गाय के हड्डी मौगिया सब तोड़ देलक। मौगी सब लगता नहीं बोलली जे एते मार लगल हन। सफारियो बुझाइ अंदरे अंदरे कुहराई होता। की कहू, आब तऽ बुझाइ प्लस्तर उलस्तर होबे करत। मौगिया जे एको बेर दिल से जे लव you कहि देतक। देखलियै सब्सक्राइबर बाबू, हमरा की हाल कैलक? हुलका जाइत कैली तऽ अहाँ सब एहन हुलका जाइत नहि करब, नहि तऽ हमरे जाइत गान के हड्डी तोड़ि देत आ पैजामा रहे देत।